एते कुटी काटबै ने, एते कुटी काटबै ने, एते कुटी काटबै ने, काटिते काटिते हम अपनो काटि देबै। की करै छियै ई? 1 करोड़ का घास है, 1 करोड़ रुपया मिलते आ 1 करोड़ का हम कुटी काट के लाइट में के लगेबै। की बजै छियै? 2 रुपया का घास, 2 रुपया कुटी काटबै आ 2 रुपया लाइट में के देबै। आब नहि एलियै लाइन पर? हाँ। आँय, हमरा कपाल में टीके नहीं है। कपार में ठीक नहि यऽ? ठीक छै, टकला नहि बनल छै, टकला बनबै तब ने ठीक अछि ठीक कपार में? हाँ ठीको छै, टकलो छियै आ टकला बनियो गेलियै। आब अहाँ लाइन पर एलियै, जल्दी सिना काटू कुट्टी। हाँ। आ जल्दी सिना कुट्टी, हम जाइ छी। हेतै हेतै। ठीक छै। एहने लोक हेतै नहि सोचै छै, नहि विचारै छै, धैले थबल मुँहमे के धए दै छै हन। कनि कुटी काटै तब ने पता चलतै हन। की बजै छियै? आ कुछो नहि कहलियै, हम सपना देखै छलियै हन। माने अगले मे अहाँ सपना देखै छियै? बाप रे बाप, माछी अतेक बोलै छै ने तऽ माछीके कहली तू सपना देख ले। जल्दी सिना कुट्टी काटू आ जल्दी सिना गाय के लगाउ, हम जाइ छी। अच्छा अच्छा अच्छा। कुछो अथी भन भनाइयो नहि। अच्छा। अपन काम करू। खाली खराब लोक हेतै हन लेकिन ई बाप रे बाप, दिन राति धूपो एते कले है ने, कुटी काटैत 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 पूरा कले सान भए जाइ छियै। भोले 4 बजे ओतऽ पले है, गोबर गाय भैंस बकरी सब कुछ तो हमले करऽ पड़े है। हमर मुँह देखै ले एली कुटी काटबही? हम किया कुट्टी काटबै? खुदे नहि काटबही ने तऽ जो अंगना घर के बर्तन आलू माजही ग, हमरा बोते नहि हेतौ माजल, हम नहि माजल। कुट्टी काटि कऽ गाय के सानी कुट्टी लगा कऽ घर दुआरि बहारि कऽ बर्तन बासन माजि कऽ पूरा रेडी करू तब। खाना तऽ हमले बनाबऽ पड़ै छै कि तू खाना बनबै छी? कनि मनि थोड़ा बर्तन माजै तऽ अबू लगै नहि छहन? ऐ कथी आइ? अहाँ सब दिन बुझै छियै हमरे करऽ पड़ैया, तऽ एते बोलनाइ जरूरी छै? हम सुनि रहल छियै सबटा बात ओतऽसँ। तऽ सुनि कऽ कथी करबी तू? हमर कान खुजेबी? फेर बजै छियै? एको थप्पड़ तऽ मुँह पर लगबे नहि कलौ, खाली माछी हाँकै छै। एहिसँ पहिले पंखा लए कऽ आन हौंक ने, गर्मी लगै छै भरि देह। हम पंखा हाँकि देबै? हाँ। हम एतऽ चुपचाप बैठल छियै ने तखन से ई काम नहि करै छै। कुट्टी काटै लए बैठलै, ओहिना पूरा घास छै ओहिना आबऽ लगल, बैठ कऽ देखै छै खाली। तऽ बाप के बजा ले ने कुट्टी काटै लए। नहि, बाप हमरा कपाल पर आनि कऽ लिख देलकौ, हमरा चलि गेलौ ताकि हमर कपाल तू खोज खोज खो। मैं केहन चलो, एगो कुटियो काटे के लूरि सिखल, एगो भांजो करे के लूरि सिखल, सब काम हमले करऽ पड़े है। सब काम अहीं के करऽ पड़त? हाँ, तऽ घर का तऽ नौकर नहि छियै तऽ कथी, मालिक? मालिक के छलियै घर का नौकर। जहिया से तू घर में तहिया से हम नौकर भए गेलियै, नौकर। हँ, तऽ वएह बात के ध्यान रखियौ से हम नौकर छियै, घरमे सब चीज करबै करबै ने। से तऽ करबे करै छै, करऽ पड़ै छै हन। 4 बजे भोरे तोरा पलंगली पर चाय भेज दै छियौ, बिस्कुट भेज दै छियौ, ब्रेड भेज दै छियौ, खाइत रहै छै। अंगना घरके काम सब हम करैत रहै छियनि। अच्छा भले माय बापके कहि दियौ नौकर लगा देलक, नहि कुछो लूरि छलौ तऽ नहि भेलै भेज देल। तऽ नौकर तऽ छैहे, नौकर तऽ घरेमे छै, तऽ नौकर कतऽसँ भेजतै? 5 लाख जे दहेज लेलियै से कथी लए? तोहर माय बाप 5 लाख दहेज ककरा देलकै हन? हमरा देलकै कि हमरा बापके देलकै हन? तऽ तू हमरे नौकर बनेबी, हमरा बापके मायके नौकर बनेबी? अहाँके नौकर बनायब। हमरा बाप लेलको 5 लाख रुपया, हमरा बाप के ना नौकर बनेबी? हमरा कथी लए नौकर तू बनाबै छी? अहाँ बापके नौकर नहि बनायब, अहाँके नौकर बनायब। ई से की केली? धन बुलवा बुलिया चलि गेलौ ने दिल्ली, ताहि दुआरे तोरा ओतऽ फॉर्म मिलै छौ। सब पैसा लए कऽ बुलवा बुलिया भागि गेलै है दिल्ली, हमरा छोड़ि देलकै। तुम्हारा कपाल पर हुनका बुढ़वा बोझ। बुढ़िया भागि गेलियै ने दिल्ली, तऽ अहाँ जइयौ पकड़ै लए, हमर पंखा जाइ छी। आ, बैठ, जो जो, भाग जल्दी। पंखा चलै छै, जाइ छियै हम सुतै लए।